द राइज ऑफ मिथिला क्रिएटर चैनल्समे सबके स्वागत छै। जते भी मिथिलावासी सब छै, जते भी मिथिलाके लोक सब छै या गाँव देहातके जते भी लोक छै, जे तराईके लोक सब छै, गाममे जे कष्ट करि कऽ खेती उपजाबै छै, खेती करि रहल छै, तऽ ओहि सबके अखनी बहुते दुख वाला बात सब रहै छै, जे बहुते दुख छै। दुखीमे छै जे 3700 टका एहिसँ उल्का साल बेचने रहै, अभी मकइके भाव 2700 टका 2800 टका बचै, 37 38 39 सौ भाव रहै। हमसब अपन खेत जाकऽ अहाँके एकटा बात देखाबै छी, कते मेहनत करि कऽ अभी बना रहल छै, जेकि अखनी किसान सब खुश छै कि नहि छै। यहाँ एते जे सरकार आँखि मुनि कऽ जे काम करतै, सरकार जे पूरा आँखि मुनिए लेतै गामके लोकके, गाँवके लोकके शहरके लागि मात्रै डेवलप करतै तऽ ओ नहि हेतै। मल नहि मिलै छै, खाद नहि मिलै छै, से सब कहब छै से सीधा सुनू। 6 महीना 7 महीनासँ एहिमे खटलियै यऽ, जोतलियै, पानि लगेलियै, कोदारि पारलियै, आ तब ओकरा ओते मेहनत केलियै, जड़िमे खाद देलियै, ओ नहि भेलै, ब्लैकसँ कीन कऽ आनलियै, चोरा नुका कऽ रातिके पारीसँ आनलियै, नहि भेटलै एकटासँ। तऽ कते मकई 2 बीघामे करना से उठता होतै कि एबरी लगत नहि उठल। मकई के रेट से खुशी छह तू से? एकदम खुशी। कतऽ से छियै? सब कतऽ से छह? कते ओतबा रहै 3700 33 से लगा 35 37, एबरी छै 2800 2700। केना के जीबै? लगत लगत के बात छोड़ि दियौ, कते लगत लागलै, मरि गेलियै, बोखार लागल यऽ तब ओ काम करै छी। लगत उठतै कि उठै जाइ छै? लगतो मे धऽ धऽ यऽ एबरी। अभी तऽ आब कोन सरकार रेट तोकलक की तोकलक नहि तोकलक देखै छियै, रौद बसात सबमे मरि रहल छियै, केना के जीबै? किसानके समय पर नहि खाद भेटैया, नहि पानि भेटैया, डीजल कते महग भए गेल, केना के जीबै से कहू। मकई के रेट से बेसी बनबऽ पड़तै। मकई के रेट कम से कम 5000 होना चाही रेट, तब किसान जीतै। मतलब सरकार तोरा के लागै छै गाम घर के लोग नहीं देख रहल छै? आँखि मुन नहि, सफाइए से पहिलुके सरकार नीक रहै। गाम घर के नहि देख रहल छै? गाम घर के कोनो फायदा हमरा किछो देखिए रहल छै, किसान बाबू ताकबे नहि कोनो सरकार नहि, आइ नहि पहिनो नहि। बाजार के लागि देख रहल छै सरकार? बाजार के लागि सरकार देखै छै, आ गाम के देहात किसान जे कते खटै छै, कते परिश्रम करै छै, बात बुझना चाही ने सरकार के। आब सरकार आ किसान तऽ आन्दोलन मे नहि जाइ छै। सरकार ई सोचै छै, सरकार ई कहै छै, सोचै छै गाम मे से उठाबै, और सरकार तऽ सब रहै छै बाजार मे, तऽ बाजार मे ओकरा सस्ता मिल जाए, बाजार के बनेबै। किसान जब डीह बेच डाबर बेच लेतै, जमीन जगह बेच के दए देतै, बाजारे के लोक के गाम गाम के रेट के जे मकई के रेट, गहूम के रेट जे सस्ता करतै तब ने सरकार के तो कम रेट में मिलतै, तब ने ओ कीन के सरकार के खेतै। कम रेट में मिलतै, किसान आन के जेतै कतऽ से? और से बात तऽ कि दाम खटालके डीएपी के दाम 1000 कर देना छै। डीएपी के दाम 1000 के आते, मजदूर छै एखन 700 800 टका 900 टका 1000 टका, किसान की करतै? सरकार गाँव गाँवमे पानि दो, डीएपी मल दो सस्तामे, यूरिया डीएपी जते भी मल छै सस्तामे दो, तब ने लोग जीतै। पानी के व्यवस्था कए दो, नहर के व्यवस्था करो। मतलब सरकार से खुश नहीं छै? एको रत्ती खुश नहीं।